वासी के अर्चना झा के तरफ से प्रणाम। एक बेर फेर विभिन्न भाषा में कहल सुनल कहानी के अहाँ सबके सामने में प्रस्तुत करऽ के लेल हम उपस्थित छी। कहानी कहऽ से पहिले एकटा प्रश्न मोन में अछि, सोचै छी पहिले पूछि ली। अहाँ सब में से कते गोटा छथि जे कोनो नव कपड़ा पहिरला पर अगर केओ प्रशंसा कऽ दै छनि तऽ ओ कपड़ा बार बार पहिरऽ के लेल तैयार रहै छथि, लेकिन अगर ओ नव कपड़ा पर केओ ई कहि देलखिन जे ई अहाँ पर नीक नहि लगैया तऽ दोसर बेर पहिरऽ सँ पहिले ओ हिचकिचाइ छथि। अहाँ अपन विचार, अपन अनुभव कमेंट बॉक्स में जरूर लिख कऽ पठायब आर हम अपन बात अहाँके ई कहानी कहला के बाद कहब। ई कहानी छनि विजय लता के। गामक बूढ़ पुरान हुनकर नाम के रूपांतर कऽ कऽ बिजलौता कहैत रहथिन। हिनका बारे में अगर कहल जाय तऽ रंग बड़ साफ नहि रहनि, तऽ कारियो नहि कहि सकै छी। बड़ लम्बा नहि रहथिन तऽ बड़ छोटो नहि रहथिन, मिला जुला कऽ एकटा साधारण कन्या रहथि। पढ़ो लिखो में आम बच्चा के तरह ओ पढ़ाई अपन पूरा केलथि आ धीरे धीरे पढ़ि कऽ एकटा छोट स्कूल में अध्यापिका के रूप में काज करैत रहथि। जीवन ठीक ठाक चलैत रहनि। बहुत कोनो तेहन रोमांचकारी घटना नहि भेल रहै तऽ कोनो दुखदो घटना नहि रहनि, लेकिन हुनका चेहरा पर हमेशा एकटा गंभीर भाव रहै। ओ हमेशा उदास रहै छलखिन हेँ, उदासीनता रहै छलनि हेँ चेहरा पर। ककरोसँ कहियो मुँहा ठुठी नहि भेल हेतनि, लेकिन बहुत ज्यादा दोस्तो नहि रहनि। केओ किछु पुछलक ततबे जवाब देलहुँ, बस ओहिसँ बेसीके बातचीत नहि होइन। एहि क्रममे जीवन बीतैत रहनि। एक दिन अपना स्कूल जाइत समयमे ओ देखलखिन जे पास के जे सोनारक दोकान रहै ताहि पर किछु कनिया बहुरिया सब किछु गहना किनैत रहथिन। उत्सुकतावश इहो चलि गेलथि दोकान पर आर ओहिठाम एकटा टीका देखलखिन, नीक लगलै तऽ ओकरा माथ पर लगा कऽ देखऽ लगलखिन। तऽ तखने एकटा छोट बचिया आबि कऽ कहै छनि, ई टीका तऽ बड़ सुन्दर लगैया अहाँ पर, अहाँ बड़ सुन्दर लगै छी। ओ पाछू मुड़ि कऽ देखलखिन तो बचिया अपना माय के संगे ओहिठाम रहे, तो हुनकर बचिया के माय सेहो हुनका देख कऽ कहलखिन कि जे अहाँ वाकई बड़ सुन्दर लगै छी। अपना बारे में बिजलौता ई शब्द पहिल बेर सुनने रहथि, तऽ ओ जाकऽ एना में अपन चेहरा देखऽ लगलखिन। तऽ पहिल बेर हुनका महसूस भेलनि जे वाकई ओहो बहुत सुन्दर लगैत रहै। ओ टीका पहिरला के बाद में हुनका चेहरा पर एक अलग श्री आबि गेल रहनि। बड़ खुश भेलथि। पहिल बेर ई सुन्दरता अपन अपन सुन्दरता ओ पहिल बेर देखने रहथिन। तो टीका पहिर कऽ आर कीन कऽ ओहि दोकानसँ बाहर निकललथि। जहने ओ बाहर निकलखिन, देखलखिन ओहि दिन बाहर मौसम बहुत नीक रहै, बहुत सुहावना मौसम रहै। आर आगा बढ़ैत ओ देखलखिन दूटा बच्चा ओहिठाम खेलाइत रहै, तऽ ओ हुनका तरफ देख कऽ प्रशंसा भावसँ हँसि देलकै। बड़ नीक लगलनि। पहिले केओ हुनका दिस एक बेर देखबो नहि करै छलनि हेँ। ओ गेलथि अपना संगीके संग करऽके लेल, जिनका संगे ओ स्कूल जाइत रहथि, तऽ ओ संगियो भेटलखिन आ संगी देखते देखते हुनका कहलखिन, आइ तऽ बड़ नीक लगै छी। तऽ हुनकर जे खुशी रहनि आर बढ़ि गेलनि। ओहि दिन स्कूलमे जाइते देरी नहि तऽ कोनो बच्चा हुनका क्लासमे शोर केलकनि, जे प्रश्न ओ पुछलखिन तकर जवाबो देलकनि आ हुनका अपने पढ़बऽमे बड़ नीक लगैत रहनि। बड़ पहिल बेर हुनका बुझेलनि जे ओ कते नीक पढ़ा सकै छथिन। आर एक के बाद एक जे हुनका समय भेटल रहनि बच्चा सब संगे तऽ ओ बहुत नीक जेना व्यतीत केलथि। आर आओर तऽ आओर जे प्राध्यापिका रहथिन सेहो एक आबि कऽ हुनका ओहि दिन विशेष तौर पर प्रशंसा केलखिन जे बच्चा सब बहुत खुश छलाह आइ के अहाँके कक्षामे। तऽ ओझका दिन तऽ हुनका बड़ा खुशनुमा बीत रहल छलनि हेँ, सब चीज हुनका नीक लागि रहल छलनि हेँ। आ हुनका होइ छलनि हेँ कतहु ने कतहु ई टीकामे ओ जादू छलैया जे हुनका चेहरासँ लऽ कऽ आ पूरा हुनकर व्यक्तित्वसँ लऽ कऽ हुनकर आसपासके माहौलके सेहो बहुत खुशनुमा बना देलकैया। एहि खुशफहमीमे ओ अपन स्कूलके कार्य पूरा केलाके बादमे वापिस घर गेलथि। जहन ओ घर पहुँचलथि तऽ देखलखिन जे हुनकर माँ बाहरे गेट पर ठाढ़ भऽ कऽ हुनकर इंतजार करैत छलखिन हेँ। ओ जा गेट पर जखने पहुँचलखिन तऽ हुनकर माँ कहलखिन, की बात छै, आइ तऽ बड़ नीक लगै छी। तऽ ओ कहलखिन, किछु देखै नहि छिहिन, हम जे टीका पहिरने छियै ने तैं बड़ नीक लगै छी। तऽ माय कहलखिन, कोन टीका? कोन टीकाके गप कहै छै? तऽ ओ हाथ अपन माथ पर लऽ कऽ गेलखिन तऽ देखलखिन टीका नहि। आब तऽ बड़ा असमंजसमे ओ पड़ि गेलथि जे ई टीका हरा कतऽ गेल। शान्त कऽ कऽ अपना आपके दिमागमे सोचऽ लगलखिन कतऽ ई जे आबऽसँ पहिले जे ओ दू गोटा बच्चा लग छलियै ततऽ तऽ नहि, अच्छा इसकुलमे तऽ नहि छुटि गेल, नहि कहीं हम ओहि सङ्गीके घर पर तऽ नहि छोड़ि देलियै, बिल्कुल नहि, पूरा हुनका ध्यान छलनि हेँ, ओहिठाम पहिरने रहथिन, ओ प्रशंसो केने रहनि। फेर ओ आर वापस जाइत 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 जहन ओ ध्यान केलखिन दोकान पर तहन हुनका ध्यान एलै जे अरे ओ पहुँचल तऽ रहथिन काउंटर पर, लेकिन अपन पर्स तऽ कहलखिन तऽ पाइ नहि भेटलनि, तऽ बिना पाइ देने बिना टीका लेने ओहिठामसँ ओ निकलि गेलखिन। तऽ ओ टीका पहिरऽ के नहि रहै ओ प्रभाव, बुझि गेलियै ने? ओ आभास, अपन अंदर के सुंदरता के जे आभास हुनका पहिल बेर भेल रहनि, ओ जे आत्मविश्वास हुनका भेटल रहनि ओहि टीका के पहिरला के बाद प्रशंसा भेटला पर, ओहि आत्मविश्वास के कारण हुनकर अपन अंदर के आत्मा खुश रहनि आ ओहि आत्मा के खुशी जे छनि ओहि प्रभावसँ हुनका आसपास के सब चीज में ओहि सुंदरता के आभास होइत रहनि आ तैं मौसमो सुहाना भऽ गेल रहै, लोक सबके व्यवहार नीक भऽ गेल रहनि, ओ साधारण जीवन के अंदर एक अलग तरह के खुशी के संचार भेल रहै। तऽ एहि कहानीसँ ई तऽ शिक्षा भेटते अछि जे अपना अंदर के सुंदरता अगर हम पहचानि लेबै तऽ हमरा आसपास के मे सब चीज में सुंदरता दिखाई देबऽ लागत। लेकिन हम एहिके एकटा दोसरो पक्ष राखऽ चाहै छी। अगर अपन माथक टीका हमरा देखाई दऽ देलक तऽ बहुत बढ़िया, जीवन बहुत खुश खुशनुमा भऽ जायत। लेकिन कखनो कखनो दोसरो के माथक टीका के अगर हम ओकरा याद दिया देलियै, ओकरा एहसास करा देलियै, तऽ ओकरो जीवन जे छै से खुशीसँ भरि जेतै। तऽ हम जे प्रश्न पूछने रही, ई नहि हम कहै छी जे अपना बारेमे धारणा दोसरके कहल वक्तव्य पर राखल जाय, जे केओ कहि देलक जे बड़ नीक छी तऽ हम अपना आपके नीक बुझी आ केओ कहि देलक जे खराब छी तऽ अहाँ अपना आपके खराब बुझी। लेकिन हँ, कखनो कखनो ओ शब्द अपना आपसँ बात करियौ, अपन अन्दरके सुन्दरताके जरूर पहचान करू आ एहि चीजके दोसरके लेल सेहो ध्यान रखियौ जे कहीं अहाँके एकटा शब्द, एकटा शब्द जे ओकरा प्रशंसामे अहाँ कहलियै शायद ओकरा जीवनके बहुत ज्यादा सुन्दर बना देतै। तऽ ओहि प्रयासमे जारी राखी, अपनो आप अपनो जीवन सुन्दर बनाबी आ दोसरोके जीवन सुन्दर बनाबी। हमरा एक छोट घटना बहुत प्रेरित केलक और अपना आपसँ परिचय करबऽमे ई बहुत ज्यादा मदद केलक। उम्मीद अछि अहूँ सबके ककरो ने ककरो ई घटना अपना जीवनमे लाबऽमे ओही खुशीके अनुभव करायत। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।